आइ काल्हि मेन रास्ता छोड़ि कऽ आ ई चोर रास्ता जाय लगलै। गमै छै हमरा आओर पुलिस जकाँ आइ तऽ एकटाके छोड़ैवला नहि छियै हम। लेके नेपाल ओलाया इंडिया का थोलाया। अच्छा या नेपाल और आया इंडिया छोड़ आया, आय तोरा देखबो चैया। पालाया इंडिया को थोड़ा आया, मैं नेपाल आया इंडिया को थोड़ा आया। अरे मैं निकला थोड़ा खाद लेके नेपाल ओलाया इंडिया को थोड़ा आया, नेपाल ओलाया इंडिया का थोड़ा। हे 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 लुक हे की लुक लुक गाड़ी हे खजूर कथी ले पाछू देबै? खजूर आई पछाड़ी में कथी छै खजूर? हां गलमा लोबै ना। हां त खाद लेलिए कनी। ककरा पूछ के? अपने कनिया का पूछ के। कनिया के पूछ के? त कनिया के पूछ के यार रास्ता घुर, यार रास्ता घुर के चल जात। इंडिया थोलाया नेपाल ओलाया। चुपली की लाठी घोसार दो पेटे में अखनी हम। हैं? तोरा खाद ला जाला के ऑर्डर देने छौ तू ए बाट खाद ले आइ छी? हां एम ऑर्डर लिया पड़े था। त कथी लिया पड़े छै? ऑर्डर न लिया पड़े छै त? हैं एक एगो तौली तपैतिए इंडिया चलि जैतिए आ आबि गेल चलि आबि अपना देश। ए तोरा बुझल छ ना ई चोरी छिपे खाद ले जाना कानूनी अपराध छे? हां तब तू जान बुझ के जे बदमाशी करै छी। अगला टोली कहत है आए पैसा लिया खाद दिया, खाद दे खेत में नहीं देबै यौ हजूल त धान हेतै गलमा हेतै आ गलमा दे नहीं हेतै त धिया पुता कथी तोहल कपाल खेतै। चुप हैं? बेसी लबर लबर करै छी। हमरा के ऊपर से आदेश आयल छै खाद नहीं ले जेतै के। ऊपर से आदेश होगी तोल से आदेश है हजूल। हम लोग के जब धान नहीं उपजेबै आज पैसा दैया थलकाल त पैसा खेबा। पैसे खेबा बेसी बुझै छी? हां हे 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 एक त चोरी आ ऊपर से सीना जोरी। हदू हदू लाठी वाला लाखू न लाठी जे हम देखै छियै ने नमहर त हमरा लगी कले के मन भए जाइ छै ओने लाखू पातू में। लाठी अखनी अखनी तोरा सब किछ करे के मन करतो अखनी एकै लाठी में। आय हमरा दए दिया आ काल्हि तऽ हम अबै ने। कथी तू समझै नहि छी आर पुलिस जकाँ, आर पुलिस जकाँ समझै छी? अखनी एकटा साइकिल तऽ जाइए ने देबो तू खाद के बात करै छी? आँय तोरा तक तऽ हम बाटे जाइए ने देबो। हदूल अहाँ थन थन आइ आदमी ई पुदना साइकिल की करतै लए कऽ हम लबका साइकिल कते होय तऽ अहाँके दए देबै एगो। किछो बाटा हमर बात के बुझ बेसी हम तोरा से बकवास करल नहि चाहै छै। बाटा ले जा काम नहि छै जल्दी साइकिल रिटर्न कर ले जो घुरा के। आ ना माथा देवा? हाँ, कोने माथा जो साइकिल नहीं गुलका के देवा? ना ले जीबी त ई खा दे कर। हैं? खा झाड़ नीचा माथा। अगो बाप अब कर थे लामा काका का मोतल था दू दिना तललिए त हमर खेत में पानि भेलै थुकिया देते पानि। त तकर हम जिम्मेवारी लेने छ हमरा जे आदेश आयल छै से करबै कि नहि? हां हमरो आदेश आयल छै कनिया के खाद लए के आउ जल्दी। कनिया के जो बोला कान त कनिया जो का? कनिया के बोला हां त दे दे तुरंते बजा के। हां कथी कनिया ई साइकिल राख ने खाद राख। अगो तकर बाद बाप। जो। साइकिल लए के नहि देबै त हमर कनिया मारतै ये हदूर। कनिया मारतौ आ त हम की करबै से थाछर पेनाटी से तोरा हम सौंसे दे झाड़ि। हदूर अहाँ के लाठी देखती ना अन त हमर देह थल थल कांपैते। आंगना में जे खाद लए के नहि देबै ना त हमर कनिया बेलना में तेल लगा के लागने हेतै। जो बेलना के मारि खैह। अगो बाप बेलना के मारि, बेलना के मारि खा के त बचियो जेबी हमर लाठी के मारि से तू नहि बचबी से पहिले कहि दै छियौ। ए आदुल कनियो ममत नहीं लगैया। नहीं हमरा ममत ए नहीं। आदुल तुल ने गोला। तोर ममत लए के हम जागीर नहीं खेने छी बुझली ना। बाप रे बाप बड़ी भारी खाद होइ छै लेकिन एक बेर जाइ छियै आधे लौली अभी एक बेर जाइ छी धोइ अबै छियै आ तकर बाद फेरो दोसर बोरा छै लाबऽ के आधा। गै माय गै माय आइ पुलिस के सट्टा पर तऽ पुलिस नहि छै ए जाय दै छै 10 टका देबै आ ओहि पार चलि जेबै। डोल हम अहाँके पता टाका दए दै छियै। 50 टका ना उहे दिए देबो हम अखनी। दाँत थाप के न लइयै। साइकिल सही धरि ना भीतर लागल तऽ फेर कथि लगे? ए ए ए अच्छा तू कतऽ छी? हां अभी मैडम कनी खाद छलै। एके क्षण में देखी ना लाइन देखी ना अरे ठहर अरे ठहर। कथी छै एहिमे? एहिमे कथी छै? बड़ी भारी लगैया खाद छै एना नहि करू ना खाद छै, मैडम। खाद तऽ राख पहिले। बाप रे बा, नहि उतरिए, उतारू ना। हम उतर के देबऽ। हे 10 टका लऽ लिअ असगरे मैडम। उठा लेना अभी। नहि, असगरे नहि उठेले, दोकान राख, वाला राख। उठा देलकै। खाद राख तऽ। हे छोड़ि दिअ ना मैडम, 10 टका लऽ लिअ बल्कि। 10 टका तोरा की बुझाइ छौ, हम घूस खौका पुलिस छै? हाँ? हे सब पुलिस बुझाइ तऽ छौ? आइ काल्हि घूस खेबे करै छै, अहूँ खा लिअ ने मैडम। खाय देतै खाय वाला सब। अखनी लाठी से दिया तोड़ देबो दुनू को चल। दोनों का किया हमने तीन दिया अगला हमला संग अगला किया तोलबै। शुरू शुरू में तऽ तोही एली सबसे बेसी खा तोरे सब। बाप तू रे चुपचाप बा, रह। कते टाइट बुझाइ छै। से बुझ ले, खाद राख तऽ। मैडम नहि खाद उतरै राख। छै। खाद की करे लाइ छी? यौ कनि उतरबा जब दे ना। आदेश आयल छै खाद बाटे नहि हाँ। लऽ देलक। बड़ भारी लागै छै। उतर कर। अरे बाप लो दान तो ऊपर तक खादे ला लेलके लुक लुक लुक। देखी ने बोरा के बोरा जे खाद तऽ लाइ छै। मैडम आधो के आधा बोरा ले केकरा 10 किलो छै। चुप, ककरा पूछ के लए गेली खाद? अहाँ तऽ नहि छलियै, एगो हजूर छलै ओकरे पुछलियै। की कहलको लए जा देलक? कहलकै अहाँ जते लऽ जाइ सकै छी। से कहलका? हम एतबे लेली। हाँ तैयो तऽ ओ तऽ खाद लए कऽ घूर आ जखनी ओकर डिप्टी रहतै ने तखनिए तू खाद लए जइहे। हाँ हम देखै छियै हम। लोग हम लोग वह कहना थेले। हाँ तऽ कहना छलै जखनी ओकर डिप्टी हेतै तखनी नहि तू खाद लए मैडम, ई जइहे। झूठ बजै, हम गेली तऽ एकरा नहि देखलियै। आ तऽ आगू आगू गेलै हमला कहलके देथी मुर्गा के एगो टांग देना है। हाँ आ एगो बोला खाद ले जाय। हाँ, ओ बाप गो अथी करै छी? हाँ, बेइज्जत करै छी पुलिस के नाम पर? कहना तऽ तोरा से। हाँ हमरा जते हमरा अथी में छै अंडर में से कोई नहि एहन बात कहै छै। ए हे मैडम हे गोर लागै छै, दुनू गोटा मिल कऽ छोड़ि दिअ ने हमरा। गोर लागै छै चाहे किछो कर, खा चुपचाप एतऽ राख आ खाली हाथ जो आ नहि जेबही तऽ चल जेल के हवा खाइए। ए चल भीतर में। हाँ। ई जे 500 के छै से छोड़ि 500 दिअ। हाँ 5 के छोड़ा सब पड़तौ, ओहि बाटे नहि लए जा देबौ। हे, 3टा बच्चा छै मैडम आ मनसा हेतै कोदारि पारैत खेतमे, ओहो पटेलकै। आ ई गरमा धानके सीजन छै मैडम आ 5 इकट्ठा खेत छै। आ विनती करै छी अहाँसँ हाथ जोड़ि कऽ, बच्चा सब कानैत तोरा हेतै। ट्रेनिंग भेला के बाद जे हम शपथ लेने रहियै, इएह विनती तू करबही हम छोड़ि देबौ तोरा, इएह शपथ खेने रहियै हम? आँय तोरा को सरकार के कते कर छली करै छै से हमरा था नहि छै? ए आँय ए मैडम कथी ले तू थपत खेली, हमले लेके थपत खा ले। देखै छी एखनी लाठी से ने देश तोड़ि हे देली तऽ मैडम फेर हे कथी हमरा 3टा बच्चा छै, तीनो गोटा अच्छा कानैत 4टा हेतै। बच्चा छै, जे हमर नियम छै जे कानून में छै से हम नहि करऽ देबौ। चल रख। एतबियो नहि माया लगैया ना मैडम। हमरा माया नहि अहूँ लागै छै, महिला माया छी, हमहूँ माया महिला लए ए, छै, नौकरी केना? अकला देथे पत्थर का दिल दिए। हाँ पत्थर के दिल छै, चल रख। मैडम ओहि पर हम किया जतियै, अहीँके टका दै छियै, अहीँ हमरा खाद देबै तऽ। आ नेपालमे अपना सबके कते महग छै केने नेपाल सरकार नहि जानै छियै। आ ओतेमे हम जे खेती उपजेबै तऽ की हमरा अथी किछो हेतै नहि आमदनी? बचतै, किछो नहि। किछो नहि बचतै, की आमदनी हेतै? आ 3टा बच्चा कतऽसँ खेतै, हम कतऽसँ खेबै, हमर दुल्हा कतऽसँ खेतै? कहू तऽ मैडम अहीं। ओकर हम जिम्मेवारी नहि लेना छै, चुपचाप खाद राख दुनूटा। हे मैडम बड़ी लेट भऽ गेलै, जाय दिअ ने, नहि तहन जेबै तऽ लेट मनसा भए गेलै, कोदारि खाद राखि लऽ दे कऽ चल काटि जेतै। देतै। खाद राख जो। आरो तोरी के 2 आदमी के घेरना छै आ हमरो जा देतै कि केना, कते भारी लागै छै ने। हे, छोड़ि दिअ ने हजूर। आ तेसर एली, चल तोरा तक तोरा ए, आइए हम देखा दे चाहे कते सर आबै छै। सर जी हमरा भारी लागि गेल छै। भारी लागै छै? नहि रोकू ने, नहि तऽ हम अहाँके भारी लागै छै तऽ टांगे मे पटक। पटकि देबो हम। पटक। कथी छै देखै छी, देखै मे छै एक बितका बुद्धि के लगबै छै। एतऽ राख तऽ। यौ अपना आरके 3 गो रथ छै, एक गो रथ पकड़ू तऽ आ भागि जाय। की बाजली? हैं पकड़, अखनी एक लाठी जे देबो ने तऽ और छोट कए देबो हम। चिन्ह छै हमरा? हाँ, नहि कहू एक रत्ती के बितवा हमरा से एते अथी करे ले। अखनी जे हम फोन कए हाँ दियै ना, ठीके कहली, तू पकड़ हम लोग भागै छियै तऽ। अखनी फोन कए दियै ने तखनी एक गाड़ी पुलिस एतै अखनी। आ सब टाका ने हवालात में हम लए गेलियै अखनी तऽ फेर कथी ले कहियै? हवालात में लए जेबै अपने मने। हे मैडम छोड़ि दिअ ने, की कहू अहूँ तऽ मैले छी हमहूँ मैले छी। आइए जाय दिअ एकेटा तीनू गोटाके, आ नहि तहन दुनूके राखि लिअ, हमरे जाय दिअ। नहीं नहीं आय के बाद हम लोग के कान पकड़े छी कहियो नहीं एबै। हे मैडम हमहूँ कान हाँ, तऽ आइ पकड़ै के छी। बाद एबो न करबी, अखनी जेबो न करबी, बुझली ने? हमरा जे कहै छी मैडम साइड हमरा गुहार जे करै छी, हमरा हमर जागीर जेतै तऽ तोही तोड़े के हमर बाल बच्चा के पालि देबही। हे मैडम अहाँ तऽ जागीर खा कऽ पालै छी, हम तऽ किसानी कऽ कऽ पालै ए छी मैडम। मैडम। बेटा के हमर जागीर जेतै। ए तू कहै छी। हमरा विनती सुनि हे मैडम अहाँके कोनो सरकार देखै लए ना, आबैया ना, हमरा ना, जाय हम- देबै कि नहि? नहि। ए? कथी कहली? अहाँके तू और देखै लए जगह आबैया। घुसखोर जगह हमरा मानै छी? ए पुलिस मैडम और नहि देखै छै भगवान देखै छै ने। भगवान तऽ पानिओ न दैत जाय किसान के खेत में गलमा धान हेतै। आ ए पुलिस मैडम बेसी हमरा लग कान खींचना है तो राख जल्दी। ए, तुम ना हो, हम लोग को कोई बता जाना हो, अगर कोई नहीं आवे ते। के है तो बचबै ला? ओकरा सबके कहाँ पकड़ली मैडम? ओहि सब में नहीं छै लागू, लागू छै खाद में। ऊपर खाद में लागू छै। ए, पुलिस में तो कते के लखन बिछि मैडम। विनती करै छी, भगवान जा ऊपर दियौ तो ने। पाइनो न देते। खाद राख, ए? चुपचाप जो एहिठिना से। आखिर कोई थे एको गो नेता बतबै ला आवे ते। बच्चा नहीं मानते, बच्चा ना अखनी- हमरा मार खाय पर मजबूर करै छै हमरा। हाँ? हे मैडम, अहूँ के तऽ धिया पुता यऽ ने, हमरा तऽ ओहने छै धिया ने। पुता छै हमर, जे डिप्टी छै से हम करबे करबै। ए पुलिस मैडम, नेता हल्का बहुत लेके तू की रहते। कहैत रही? तू की कहैत रही हमरा? एकरा पकड़ के बान्ह। हाँ। बान्ह सकबी? हाँ? आखिर कोई नेता आवे ते बतबै ला लुचरा। एक कल फोन करबै तऽ अखनी दुई गाड़ी पुलिस जेतै। अखनी सब हे अखनी मैडम, लागू पुलिस के नहि फोन करू ने। नहि, नहि करी फोन अहीं के करू। विनती हाँ, करै छी राख। मैडम। हे ई राख। ए, हमरा लग कान खींचने, कतनो कान भी आब से खींचबी, नहि मुँह आबू, रगड़बी, आब। नाक रगड़बी, हम छोड़े वाला नहि छियै। चुपचाप राख जो। कोन देत मदन हम भए गेलै, हमरा लोग था नहीं लगे। अखन खाद खातिर हमरा इंडिया जाय पड़लै, आ बॉर्डर पर अपने देश के पुलिस लोक लेतै। इंडिया में तऽ ओहो नहि रोकलकै आ नेपाल में आबि कऽ फंसा गेलै। हम उ सब नहि बुझै छियै। हमर जे डिप्टी छै हम उ कए रहल छी। ओहिसँ हे माय बाप भगवान। नहि जानै छै किछो। एहन देश में अहूँ तऽ जन्म इएह भऽ देश के गेल। छियै ने मैडम? एहि देशके छियै तऽ हम अपन पालन करै छियै, अपन डिप्टीके पालन करै छियै। अहाँके धिया पुता नहीं है मैडम? धिया पुता छै तऽ की करबै? अकल धिया पुता बल काने देते हम तोरा की लोग। करब? हम जब खाद जते एते खाद वाला तते के कहबै ले जो खाद ले ले। काल्हि हमर जागीर चलि जेतै, कोइ जागीर जे हमर काल्हि चलि जेतै तऽ तब तू काम देबही हमरा? आइ के बाद ककरो ने दए देबै, हमरा ले जाके दए दियौ तो। आ! हे मैडम, हे जते जते तखनी से अथी से कहै छियै तते ई चढ़ल जाइ छै ई सब। नहि जते मैडम, प्रेम नहि से छै चढ़ल चढ़ल मैडम जाइ के छै। जाय दिअ ने मैडम, हे गोर पकड़ै छी गोर मैडम। हे पकड़े काम से। ए कनियो बोले बोल कनियो माया दया नहि छै मैडम, कनियो माया दया हम नहि। माया दया लए कऽ जागीर नहि खेने छौ, चल। हे मैडम, हे एके बेर विनती करै छी मैडम, गोर हमरा ने पकड़ै कतनो छी। विनती करबी, किछो करबी, हम नहि छियै माने वाला। एक हम तऽ आओर केहन जगह देश घुसखोर नहि छियै। नेपाल में जन्म भऽ गेल से नहि जाने, एते हाँ, विनती जो केला जो के जो, बाद घरमे अहाँ जाके, नहि बुझै घरमे छी जाके बात। कानिहे जो, घरमे जाके। मैडम, कहल तऽ ई देश कृषि प्रधान छै, तोरा किसानके लागि किछु नहि भेटैत रहै छै। मैडम, जाय दियौ ने, एतनी तऽ खाद लेलियै, गोर गोर लागि कऽ कहै छी। हम भगवान नहि छै जे हमरा गोर लागै छी, बुझली ने? ओते काले तऽ भगवानो के गोर लागने रहती तऽ प्रगट भऽ जेतै। अहाँके कते कठोर दिल भगवान बनेने। बेसी हमरा हैंग नहि कर तोड़ कऽ, बुझली ने? चल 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 चल। ए, चल की करबै मैडम, अहाँ नहि जानै छी तऽ हमहूँ एहिठाम अहीं जोरे हाँ बैठल बैठ रहै बैठ छी। बैठ, चल खाद ले, खाद चल बैठ। ओहिठाम छोड़ि दियौ, एते भारी छै, उठतै। तोरा का आइए हम देखा दै छियौ, चिन्ह नहि छी की? भगवान, ए पुलिस के धिया पुता ले है यो। कहियो ने। कथी भाईली? ने कहले धिया पुता पाँच गो है तब। हमरा भए गेल छै, तोरा टेंशन नहि ले तू रोको। ऊपर फोन तलियो न दे आगे कहना चल लोकेला कभी तीन आदमी गरीब आदमी तो कनिए कनिए तो पतला आएगा। तू जा जा कभी ससा करबा? हाँ, बुझै छी मैडम के नहि छोड़ऽ के मन छै, किया ओते बात करै छी? चुपचाप बैसू आइए ने। हम देखा दै छियौ जे ई भोरे भोरे आना के जे खाद लए लै छियै, सट सिना चलि जाइ छी। कथी पता बेचतो हेबी खाद लए जाकऽ। ने सौंसे एक तऽ नहि केहन बेचै रोप छियै। लगबै छी एहिठिना हमरा मैडम। गोर लागै छी जब हजूर हजूर करै छी। एहिठिना सौंसे दे गहना देखी ने कते झलके ने छै, गहना कानमे तऽ मंगलसूत्र तऽ घड़ी। ई एहिठिना हमरा हमरा बियाह गोर में लागै के छै। छै मैडम, नहि तऽ हाँ। हम अहीं के दऽ देती बियाह में कने रहती तऽ। गोर लागै छै हमरा, विनती करै छै, सौंसे दे गहना झलकेना छै, खाद ले ले जाकऽ आ बेचैत हेतै ई। नहीं बेचते छी मैडम। नहि बेचै छियै, हमरा कोइ एहन गलत काम नहि नहीं करै। तो हाथ तलू ना हमरा खेत में देखबै। देखै छै तऽ नमूना ए देखौ तऽ। अब ई की गेलै ते चली को। नहीं मैडम, हमरा तऽ आरो 5 कट्ठा खेत छै आ एक दूर घरारी छै। चुपचाप बैठल रह। एते ऊपर से हाकिम एतै, जे कहतै तकर पालन हम करबै, से करि देबो हम। क्या बजे एता? आब कए बजे एतै से तोरा कहि देबो अखनी, ओ अपन टाइम मिला के एतै ने। हमरा भूख लगल छै। मैडम, हाकिम के बजबऽ के कोन जरूरी छै? हमरा जाय देती तऽ हाकिम आबि कऽ देख लेतै। जो ने तऽ खाद छोड़ि दे एहिठिना जो। खाद के अहाँ बेचबै? आधा रातिए गेल रहियै मैडम। फेर अखन गलत तक बात छै, अखनी लाठी सब दे तोड़ि देबो अखनी। अखन खाद तक लऽ कऽ चाहो अहाँ न की पीना करबै छै। मैडम? कहै छी चाय पीबी चाय केना के? टका भोरे लऽ उठै लिअ। छी आ भोरे दरबर दै छी ओतऽ इंडिया के खाद खाद लाबै लए, तऽ पीबी कतऽसँ? चुपचाप बैठल रह, बेसी चुदुर गुदुर नहि कर। दू तीन टा ई दुइये तीने टा हमरा हैंग कए दै छै। केकर मुँह देख के उठलियै हम? मैडम, अहाँ बजबे करै छी तेहने तेहने बात।